नमस्ते गाइज, हम कैलाश यादव अहाँ सब गोटे के हार्दिक स्वागत कर रहल छी अपन कैलाश मैथिल ब्लॉग में। अखन हम छी अपना घर पर से आबि कऽ उत्तर बहिनी में स्नान केलहुँ हेँ और आइ अहाँ सबके तऽ पते हैत जे दोसर सोमवारी कते नीक लागै छै सावन महीना में। तऽ अखन हम देख रहल अहाँ देख रहल छी अखन हम अखन छी उत्तर बहिनी अपना धार में और अहाँ सबके तऽ पता हैत, अहाँ सबके तऽ अहाँ सब बुझैत हेबै कि जे गंगा आ जे नदी उत्तर में बहै छै ओकरा शुद्ध मानल जाइ छै। तऽ हमरा सबके सौभाग्य अइ, हमरा सबके ओहन दृश्य अइ हमरा गाम घरमे जे देख सकै छी अहाँ उत्तरसँ आ दक्षिणसँ उत्तरमे नदी बहि रहल छै। अयलहुँ हेँ हम घरपर से अपन स्नान केलहुँ हेँ, स्नान कऽ कऽ देखै छियै बोतलमे हम पानि भरली यऽ आओर एहिसँ सीधा चलै छी हम मुनिबाके स्थान और मुनिबाके स्थानपर पूजा पाठ करब आओर ओहि दृश्य देखायब अहाँ सब गोटेके। फाइनली हम ऊपरमे आबि गेलहुँ, ई नदी बहि रहल छै और हम ऊपर में छी। देखियो हमारा पाछा के नजारा I T I college छै जे सिद्धपा और सोनमती के पंचायत के बीच में पड़ैया। अभी फिलहाल कॉलेज चालू छै, देख सके छी अहाँ पीछा के नजारा कते सुंदर दृश्य छै। और हम आयल छी अपना गाड़ी से आयल छी और अखन हम जा रहल छी भोला बाबा के स्थान और ओहिए पूजा पाठ करब महादेव के। तऽ कहू हर हर महादेव, कहू हर हर महादेव। तऽ अखन हम फाइनली पहुँच गेलहुँ हेँ भोला बाबाके स्थानमे। बहुत मस्त दिक्कत भेल जल चढ़बैमे, जल चढ़बैमे दिक्कत नहि भेल, खास कऽ दिक्कत एहि बातके भऽ गेल जे जल चढ़बै लए जे जाइ छलहुँ हेँ तऽ माता रानी सब भाय बन्धु सब जे अगरबत्ती जला कऽ रखने छै यऽ, कनिको अहाँ एम्हरसँ एम्हर एबै सटाक दऽ दगा जायत, कपड़ा नाश भऽ जायत, पाकि जेबै अहाँ। तऽ एहि एकेटा इएह दिक्कत छै जे अगरबत्तियो आओर जल साथे साथे चढ़ा लै छथिन आओर ओहिमे हमरा बुझाइए दिनमे 10टा 20टा रोज पकै छै। देखियौ ये भीड़ देख सकै छी अहाँ सब, हमर पार्टनरो सब जरेमे अइ। देखियौ हम एलहुँ हेँ एम्हरसँ तऽ दोस्तो सब हमर जरेमे अइ। अखन एकटा चीज जे देख रहल छी कि रेडी नहि बाजि रहल छै, डी जे नहि बाजि रहल छै। रातिमे गेलहुँ घुमै लए, बुझलियै दोस्त, बोलबममे गेलहुँ घुमै लए पिपरा घाट, हर डी जे पर बजै, खाली बजै की तऽ हो भोला बाबा हमरा छौरी पटा दे, हँ आ ढोरी पर बोलबम लिखा दे, भोला बाबा तोहर कांवर के डोरी गुज गुज बुझाइ छ, भोला बाबा माल हमर पटा दे, तोरा कांवर में जरल लालटेन। भोला बाबा के मतलब है भाई अपन लाइटे जलबै, तोरा की मतलब छै एहिमे? तोरा दिक्कत छौ तऽ जाके लालटेन जलाबऽ, लालटेन में तेल दह। आँय अच्छा एकटा गप कहू दोस्त, हमरा एहि भोला बाबा के एतबे काम रहि गेलै, एहि छौड़ा सबके छोरी पटा के देतै। आँय जै हे भोला बाबा लए तेहन भाला गाँथतौ जे कहियो तार उठबही नहि तू सब, तेहन भाला गाँथतौ जे कहियो तार उठबही नहि तू सब, बुझली? तऽ देख सकै छी अहाँ सब नजारा भोला बाबा के स्थान के, काफी ज्यादा भीड़ छै और अखन तऽ फिलहाल कम भीड़ अइ, भीड़ हैत अहाँके 3 से 4 बजे काफी ज्यादा भीड़ हैत, बहुत ज्यादा। हँ अहाँ सबके अगर मौका मिले तऽ आयब जरूर, जिलेबी खाउ, खूब खाउ, जे मर्जी, बहुत कुछके व्यवस्था राखल छै, ठीक छै? अहाँ सब सोझे आउ, अइया एबै तऽ मन शान्त भऽ जायत। आओर हम चाहब जते भी मिथिलाके कलाकार सब छी, अहाँ सब बाबाके नाश नहि करियौ, सबटा बाबे पर थोपि दै छियै तऽ हेतै? बाबा जाहि दिन जाइ गेल ताहि दिन कोइ नहि रहबैया। आ एहन अपन संस्कृतिके सभ्यताके बचा कऽ राखू, नीक नीक गीत गाउ जाहिसँ सब सुनै, माय बहिन सुनै। खाली भोला बाबा ई बुझाइ छै, खाली भोला बाबा ओ बुझाइ छै, ई सब गलत छै तऽ गलत छै। अपन भाषा सुधारू, बुझलियै? हँ कलयुग। हम बिहार सरकार से आ भारत सरकार से अनुरोध कऽ रहल छी कि एहि कलाकार सबके, एहि राइटर सबके भारत रत्न देल जाउ, जे ई सब अहम भूमिका निभा रहल है समाजके बर्बाद करैमे, ठीक छै? जएह मर्जी सएह गाबि दै छै, जएह मर्जी सएह लिख दै छै, आओर इएह कलाकारो सब गाबि दै छै ई सब। देखियौ पिछला नजारा अहाँ देखियौ बुनी बाबाके, बहुत शानदार, बहुत गजब है और भीड़ धीरे धीरे बढ़ल जा रहल है। तऽ बेस अपन ब्लॉग अहिए तक है, अगला ब्लॉगमे जुड़ैके लेल अहाँ सब आयब कैलाश मैथिल ब्लॉग पर। धन्यवाद, जय हिंद, जय मैथिल।